गेल। सब तऽ ठीक छै, मुदा एगो गड़बड़ अछि। ई बाबा के जे दर्द शुरू भऽ जाइ छै ने, हमरा नानी याद दिला दैया। अरे मैडम जी, अहाँके बेटी मृगनयनी कुछ कहि के कॉलेज गेल छलै? कहि कऽ जैता बौआ तखन तऽ हम ताकिए लीती। सर जी, अहूँ बहुत चाइले गप करै छी। मृगनयनी के बारे में पता होतै कि भागि जेतै, जेना कि अहाँ के घर वाली पड़ोसी के साथ जे भागि गेल, अहाँ के बता के गेल। अरे तू ककरो सही टाइम पे सही बात नहीं बजै छै। हाथ में खुजली हो गेल छलै ने, कनी मिटा लेलियै। किया खुजली के बीमारी अछि की? आ चुप रहू अहाँ। एगो चीज बताओ तो मैडम जी, अहाँ के किनको पर शक ये? अरे ओ की बतेथिन, हम बतबै छी। शक के घेरा में तऽ हमर बाबूजी छथिन। बाबूजी छथिन, ओकरा लेल तऽ हम ई लाठी के ओवरवेलिंग करा के मशीन के सरसों तेल लगा कऽ की चुप रहू अहाँ, अहाँ चिंता नहीं करू, हम जाइ छियै मृगनयनी के ढूंढे के लेल, ठीक छै ने? ठीक बौआ, अहाँ सब हमरा मृगनयनी के जे ताकि आनि देब तऽ हम आज से महादेव के कहबनि जे अहाँ दुनू आदमी के हवलदार से दरोगा बना देतै, अहाँ सबके प्रमोशन भऽ जायत। अरे वाह, अहाँ चिंता नहीं करू, अहाँ चिंता नहीं करू। ठीक छै बौआ। आब हम जाइ छियै बुढ़वा के, चाहे हमरा सर करऽ पड़े आ यहाँ की करऽ पड़े, लेकिन हम मृगनयनी के पता तऽ ढूंढे के रहबै। ओतहिये कोनो ने कतौ कोनो सुराग मिलतै। ए चल फटाफट चल, चलू अहाँके घर जायब हम। हाँ बिल्कुल जेबै, चलू।